चलिए बाप रे बाप ये तो ये हमरा बुझाया ये पुलिस ये आइए अपना गांव के अथी दादा कथि करबे आइए अब तो गांव में जाए वाला इहे रास्ता है, कोन रास्ता में जाए दादा कथि करू पकड़ के धऽ देत ये रुको ना एमहर तो गाड़ी होता हम आनर बन जाइ बुझलिए आनर हां आनर बन जाइ छी कथि आनर है छोरा चुप जा फिर आनर कभी तो नहीं पकड़ते ना चलू ना चलो केनो के चलो बन ले बन ले हमरा तो डरो लागे ये चलो चलो ना दूरे से बातचीत करिए मन थक जाए पता नहीं लॉकडाउन कहिया तक चलते कहिया तक ई कोरोना कौन खाई गला दूरे से दबाव ई के सब आबि रहल है रुकू रुकू देख देख लेने कता से है कता कता ए के है ओए कथि के है आनर बुझाया हां गेल छली इलाज कराबे कता इलाज कराबा यही जे बॉर्डर नहीं वही पर गेल छली इलाज कराबे बॉर्डर पार की बॉर्डर एई पार हजूर एई पार गेल छलिया मोतियाबिन के ऑपरेशन करैले छिए एहन हर कत ओई मोतियाबिन के ऑपरेशन ओही है गिरल कैंप यो हजूर ए शिविर लागल है तै ल बुझाइ गेल छली ना हजूर हजूर वही जैसे आबै छी देखै छी सब हमरा सब के नहीं लागल कोरोना यो हजूर हां ठीक है चल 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 निकल निकल कह दे के जाओ झूठ तो नहीं ने बाजै छियै आँख बैठ जाई ईमानदारी झूठ नहीं बाजू इंडिया से आबै छी त कहू नहीं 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 हम सब इंडिया से लगबै छी लॉकडाउन में अहाँ सब लगा ले भाई ये पुलिस कट गेल हां अरे बा ये आय आय त आन्हर के रूप में ये अहाँ के एते दिमाग कत से चलि आयल जहन आन्हर आ गेलियै हम देखने छलियै अथि मोबाइल में अभी नहीं पुलिस तेना के नांगर भ जाए त हम अपन आन्हरे भ गेलियै बोने हे बोने बचि गेली चलो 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 रे हमरा ये नहीं ना बाप रे बाप बहुते दूर है ओ भाई साहब हां बोलू ई कोन गांव है आय भाई कथि कथि बदी है हां आ माने छै नाक दोनो है नाक नाक से बजे छ ए गलती भ गेल ना बुझलियो ई वो मुड़ी नीचा करे ना ये पुलिस ना है पुलिस है भैया मारत हमरा है नाक नीचा करे ना मुंह देखै छियो मुंह नहीं देख रहा ना हमर दे मुंह केते सुंदर हो कहलियो है ई कोन गांव है आ रोड केते दूर पे रोड केते दूर है पिच रोड कमे दूर है कमे दूर है चलो चलो हां भाई हां हो भाई हम सब तो इंडिया से आबै छियो अरे मार है मर्द चेकअप कथी करा बस से अइली त कथी के चेकअप करा कोनो हमरा कोरोना भेल है कोन हल्ला भेल है मार हे हल्ला भेल जत है तत एकरा बात ना चल जल्दी जल्दी हमरा सब के हेलो हेलो हमर नाम श्याम हे नु आदमी एगो महिला एगो पुरुष आयल गा दुगो बच्चा आयल गा ओकरा संग में ओकरा तलाशी करू इंडिया से आयल गा भाग करू हां भूख अति लागल एते चलै छी हजूर हम सब चोरी ना केने छी चोरी ने आखिर जे तू भेटल छला त कहै छी आन्हर छी हां आन्हर छी हजूर गलती बकले हजूर हट के कहूं कोरोना होत लागल हटे 2 महीना से छली ससुरारी फसल कत ससुरारी में फसल ससुरारी ना हजूर इंडिया के लिया तो इंडिया से बोले झूठ केना बजले से आन्हर छी भगत हजूर इलाज करे डर से हजूर डर से मारिया सब गोर लगे छी हजूर पूरे संसद में डरा के आदमी सब कते गांव में पटा देते हजूर हमरा नहीं लागल है हां हम सब चेकअप करवा के आयल छी से बात नहीं चले लागल आ नहीं लागल क्वारंटाइन रह पड़त तोरा के हजूर 2 महीना से ससुराल में चली फसल मुरही चूरा खा खा के रहे छी हजूर ससुराल में चली ना हजूर आउ ल रह के क्वारंटाइन में रह हम नहीं रह बर्दाश्त हजूर भाई में तू जे तोरा के बॉर्डर पार के लिए ना हां तोरा जुर्माना सेहो भरऽ पड़तौ हजूर रे गोर लगे छी बहुत जुर्माना भरऽ पड़तौ तोरा चली तोरा तू पुलिस के ठका वाला काम करै छी तोरे संसद के आदमी सब हमरा नहीं मारू मारे के त एकरा मारलू काय के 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 तू मार कोनो याद आ जाता के हम ना मार रे ये नहीं ना तोड़ दिया ठक लिया हां ये सिखा सही बात कह पड़ते ना कहो सही ना जब मारो जब मार लो हजूर हजूर डर डर लाग गेल छलै बड़ी जोर से। क्वारंटाइन में पड़तौ। हम न जेबै, बड़ डर। क्वारंटाइन में त कते मने सब चीज के सुविधा देने है सरकार। किछु न दै है, कादू ने सीधा ढोक दै छै हजूर। सब चीज खानाय पीनाय डेली तोरा डॉक्टर चेकअप करतो, सब चीज करतो। डराय छै के? अब पैसा देतै? 21 दिन के बाद चल अभी। अब पैसा देतै? पैसा तोरा कथी के देतौ? ससुराल जा छी, पैसा नहीं है हजूर। तू कमाय लगा, क्वारंटाइन में रह जा छी, ससुराल जा छी। जेबो हजूर, बहुत दिन भऽ गेल। बूढ़ माई है, बूढ़ बाबू है, बहुत दिन। तो ओकरा के तू जिंदा देखा चाहे छी कि नहीं चाहे छी? हाँ, देखऽ चाहे छी। गांव समाज में तू चाहे छी कि नहीं सब तोरा बड़ा ठीक रहा है? हाँ। तब तोरा चलो पड़तो वो तक क्वारंटाइन में रह पड़तो। ये हमरा हमरा रख लू। तोरा तीनों चारू बनानी के क्वारंटाइन में। ई बउआ के हमरा के रह पड़तो। डर भरो केन को कि ना? ये कहियो ना मारत। हम नहीं जेबै। नहीं तो मार लगतो। ये हजूर, यो कहीं ना मारतो पुलिस। कथी कहिया? चलो पड़तो त क्वारंटाइन में त कथी कहिया? हजूर बेसी कहियो ना किछु हमरा मारे। हजूर, एक बात कहू? कथी? हमरे ल चलो, हमरा घरवाली के छोड़। ओकरा होते लागल तब, ओकरा होते लागल तब बाबू कहियो ना जे ओकरा नहीं लागल। नहीं मानै छी, कहै छी। हजूर, एक बात कहू? 200 रुपया है सब। घूस दे, घूस दिए ले कर छी। 200 रुपया है, नाश्ता पानी के लागिल। आया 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 पानी पुलिस के बदनाम करे छी। गोर लगे छी हजूर, गोर लगे छी। हमर बच्चा बड़ कोनी। हम हजूर, सोन के बेटी हजूर, गोर लगे छी। सोन सन के बेटी के जिंदगी देखा चाहे छी हजूर, आ सब गोरा जिया चाहे छै त चल क्वारंटाइन। चल चल बाबा, ये मने भिड़े चल। हां चल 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 चल। पछाड़ी से मार।